भाजपा केवल हिंदुत्व के पार्टी छै। जाहि जाहि कलरके अहाँके चश्माके ग्लास रहत ताहि कलरके अहाँके सामने ताहि ताहि प्रकार सामने ताहि कलरके अहाँके धूप देखाइ देत। जे हम बदनाम करै छियै नरेंद्र मोदी सरकारके, सबसे ज्यादा परियोजनाके लाभ हम उठा रहलियै। पर विपक्ष लग तऽ कोनो मुद्दा छै नहि, ओ इएह आधार पर अपन जे छै से जातीयताके भावना भड़का कऽ अहाँके जे छै से धर्म समुदायके नाम पर जे छै से वोट जे छै से बाँटि कऽ ओ किछु वोट अपना हिस्सामे आनै छै। 14 फिर एकटा हमरा मोनमे सवाल आओर आबि जाइए ने जे 2015 मे दरभंगा एम्स के जे छै से माननीय प्रधान आदरणीय प्रधानमंत्री जी जे छै से एकरा पास केलखिन। 2024 मे शिलान्यास भेलै और एखन तक ओहि जमीन पर मे काज नहि चालू भेलैया। अहाँ एगो जे छै से अपन पुराना घर तोड़िके नया घर बनेबै तऽ किछु दिन जे छै से प्लास्टिकके जे छै तम्बूमे आदमीके गुजारा करऽ पड़ै छै कि नहि करऽ पड़ै छै? पढ़ाई के लऽ कऽ जे पलायन भऽ रहल छै, रोजगार के लऽ कऽ अपना बिहार से लगातार पलायन होइते रहै, लेकिन आब पढ़ाई के लऽ कऽ सेहो पलायन होइ छै। बच्चा सब गौर कऽ कऽ देखबै जे गाँवसँ दरभंगा जाइ छथिन, जे अगल बगलके छथि कनिक उच्च जे शिक्षा प्राप्त करऽ चाहै छथि हुनका जे छै से दिल्ली जाय पड़ै छनि, मुम्बई जाय पड़ै छनि। तऽ एहि चीज पर मे किएक नहि कदम भऽ रहल छै? अपना बच्चाके अपना नजदीकमे राखि कऽ पढ़ाबै छियै आओर हम अपना बच्चाके जे चीजके भी तैयारी करबेबै अपना नजरके सामने करबेबै, एहन कोनो बात नहि छै। आइ नहि, जतऽ एन डी ए के सरकार या फिर बीजेपी के सरकार छै ओतऽ क्राइम रेट बहुत कम छै, लेकिन अपना दरभंगा क्षेत्र के देख लियौ एखन हाल मे क्राइम के रेट जे छै से बढ़लै, चाहे ओ चोरी होय, डकैती होय, अपहरण होय, लूट होय या बलात्कार होय। एहि पर मे केना शिकंजा कसल जेतै? एकर सबटा के एकटा उपाय छै, एगो हथौड़ा की भेलै जनसंख्या नियंत्रण बिल। और जनसंख्या नियंत्रण बिल जामे देश में नहि हेतै, जाहि हिसाब से पॉपुलेशन विस्फोट कऽ रहल छै, तामे तक जे छै से समुचित जे छै से अहाँके जे छै से क्राइम पर जे छै से अहाँके नियंत्रण जे छै से कोनो सरकार नहि पाबि सकैए। एखन तऽ फेर राज्यो में अहाँके मानि लिअ एन डी ए के सरकार छै, केंद्रो में बीजेपी के सरकार छै, तऽ एहि पर मे किएक नहि चर्चा चलि रहल छै? नमस्कार, स्वागत कऽ रहल छी जागो मैथिल में। हम शिवम कुमार चौधरी एखन बेनीपुर में छी। विधानसभा के चुनाव बहुत नजदीक आबि गेल छै। एखन सबगोटा देखैत हेबै जे तमाम पार्टी के जे कार्यकर्ता सब छथि से आब मैदान में अपन तैयारी के लऽ कऽ जोर शोर से तैयारी कऽ रहल छथि। एखन हमरा सबके बीच भाजपा के ओ कार्यकर्ता छथि जे शुरुआतसँ बीजेपी के लेल जे छै से लगातार क्षेत्रमे काज करैत एलथि यऽ। तकरा बाद हुनका एकटा पद भेटलनि, जिला संयोजक पंचायती राज प्रकोष्ठ के पद भेटलनि, जाहि पर ओ बखूबी अपन काज निभा रहल छथि। पिंटू झा, बहुत बहुत स्वागत है अहाँके। सबसँ पहिले तऽ नमस्कार, धन्यवाद अहाँके आओर अहाँके जतेक जे छै सब्सक्राइबर अछि चैनलके आओर अहाँके फॉलोअर, अहाँके जे छै से ई वेब पोर्टल न्यूज चैनलके जे छै से अहाँके जे छै देखऽवला आओर हमर जे सोशल मीडियासँ जुड़ल सोशल मीडिया प्लेटफॉर्म सब जे मित्र जे अखन देख रहल छथि हुनको नमस्कार, प्रणाम। एकटा भाजपा के जो बात होइ छै तऽ चर्चा में एकटा चीज आबै छै जे भाजपा केवल हिंदुत्व के पार्टी छै, की ई बात कतऽ तक सही छै? एहन कोनो बात नहि छै कि भेलै, सबके अपन अपन देखैके जे छै से नजरिया होइ छै। अहाँ जाहि जाहि कलरके अहाँके चश्माके ग्लास रहत ताहि कलरके अहाँके सामने ताहि ताहि प्रकार सामने ताहि कलरके अहाँके धूप देखाइ देत। सबके अपन अपन देखैके नजरिया छै। ओना हम अहाँके बता दी जे हमर प्रधानमंत्रीके नारा छै सबका साथ सबका विकास सबका प्रयास की भेल, आओर ओहिपर हमर प्रधानमंत्री जे छै से लगातार जे छै से 2014 से जहियासँ नरेंद्र मोदी जी शपथ ग्रहण लेलथि हन तहियासँ काज कऽ रहलथि हन। आओर अहाँके हुनकर जे सपना छै विकसित भारतके 2047 तक, तकरा ओ बखूबी निभाबऽके लेल अहाँ देखैत हेबै जे लगातार प्रयासरत छथि आओर हरेक मंचसँ ओ अपना सम्बोधनमे ई प्रकट करै छथिन जे हम 2047 तक भारतके विकसित राष्ट्र बनाके रहब। ताहि लऽ के अगर विकसित राष्ट्र भारत हेतै तऽ भारतमे रहऽवला कोनो धर्म कोनो समुदायके लोक हेतै सब विकसित हेतै। बिल्कुल ई बात सही छै, लेकिन किछु लोकके ई सवाल एहन प्रकारके छलै तेँ चालू जे अहाँ लगमे राखी, चूँकि अहाँ शुरुआतसँ देख रहल छियै, जहियासँ अहाँ जुड़लियै या बीजेपीसँ तहियासँ अहाँ लगातार एकटा एगो बात कहू अहाँ भाई साहेब, जे प्रधानमंत्री जी के जतेक महत्वाकांक्षी योजना छै जे धरातल पर अखन जे छै से अहाँके चलि रहल छै, जकर डायरेक्ट बेनिफिट हमरा अहाँके भेट रहल यऽ, ओहिमे कोनो धर्म आओर समुदायके लेल विशेष कोनो योजना छै जे एहि धर्म समुदायके लेल ई योजना छै? आओर अहाँ जे वर्गके बात कऽ रहल छियै, हमरा अहाँसँ ज्यादा ओ बढ़ि के जे छै ओ योजनाके लाभ लै छै। ओकरा ई चीज जे छै से सोचबाके चाही जे हम बदनाम करै छियै नरेंद्र मोदी सरकारके, सबसँ ज्यादा परियोजनाके लाभ हम उठा रहलियै, लेकिन हुनका जे छै से एगो जे छै से अहाँके जे छै से क्वेश्चन चाही, क्वेश्चन मार्क चाही नरेंद्र मोदी सरकार पर जे ओ सब लगाबै छथिन। आओर कतहु ने कतहु ई विपक्षके साजिश छियै, ओहि आधार पर विपक्ष लग तऽ कोनो मुद्दा छै नहि, ओ इएह आधार पर अपन जे छै से जातीयताके भावना भड़का कऽ अहाँके जे छै से धर्म समुदायके नाम पर जे छै से वोट जे छै से बाँटि कऽ ओ किछु वोट अपना हिस्सामे आनै छै। 14 के बाद तऽ लगभग जे छै से अहाँके जे छै से मुद्दा तऽ लगभग देशमे सबटा समाप्ते भेल जा रहल छै ने। जतेक अहाँके जड़ियल मुद्दा रहै भारत देशके लेल, जे कोढ़ि रहै, कोढ़ि सनक बीमारी जे रहै भारत देशके लेल, ओ तऽ 2014 के बाद एक एकटा शॉर्ट आउट भेल जा रहल छै। काल्हि हमर जे छै से अहाँके गृह मंत्री जी के अहाँ संबोधन सुनने हेबै। हाँ, सुनने। देश के उच्च सदन में हुनकर संबोधन काल्हि सुनने हेबै। आइ जे सबसँ नमहर परेशानी के सबब छै रोहिंग्या और बांग्लादेशी जे घुसपैठ कऽ के आबै छै हमरा सबके देश में घुसि के, और हमर जे छै से अहाँके जे छै से जे लाभकारी योजना छै ओकर लाभ ओ उठा रहलै हन, हमर जे छै से अहाँके लाभ के ओ हकमारी कऽ रहलै हन। सही बात छै कि ओहि ओकरा एक गलत ढंग से जे छै से कोनो स्टेट के सरकार ओकर वोट पाबऽ के लेल जातीयता के आधार पर ओ जे छै से अहाँके ओकर आधार कार्ड जे छै से अहाँके गलत बनबे दे दऽ रहलै हन, ओकर जे छै से अहाँके जे छै जाति प्रमाण पत्र बना दऽ रहलै हन, जे आधार पर ओ जे छै से अहाँके जे छै से घुसपैठ करै छै कोनो राज्यमे आओर अहाँके देशके राजधानी तक ओ पहुँच गेलै। जे आइ अहाँके जे छै जखन जे छै 10 साल केजरीवालके सरकार रहै तऽ वएह सरकार कहै जे आपके नाक के नीचे, केंद्र सरकार के नाक के नीचे देश की राजधानी तक जो घुसपैठिए पहुंच चुके हैं। लेकिन आब देखने हेबै एखन जखन जखन हमर बीजेपी के सरकार बनलै हँ आ आदरणीय माननीय रेखा गुप्ता जी हमर शपथ ग्रहण केलखिन हन, लगातार ओ एक्शन मोड में छथिन। बिल्कुल शिकंजा कसल जा रहल छै। और लगातार एक्शन मोड में छथिन, ओकरा सबके एक एकटा के भगायल जेतै देश के राजधानी से। एकटा सवाल हमरा मन में ई आबि रहल यऽ जे चूँकि दिल्ली के चुनाव संपन्न भऽ गेलै, दिल्ली में बढ़िया जीत हासिल भेलै यऽ भाजपा के, एनडीए के, तकरा बाद आब बिहार में चुनाव छै। एहिसँ पहिने जखन चुनाव होइत रहै तऽ विभिन्न मुद्दा रहै छलैए, लेकिन एखन एकटा जोर पकड़ने छै जानकी मन्दिरके लऽ कऽ, जे खास कऽ गृहमंत्री जी श्री अमित शाह जी जखन गुजरातके शाश्वत मिथिलामे जे छै से एकटा कार्यक्रमके तहत गेल छलखिन या ओहिठमा ई चीजके चर्चा केने छलखिन यऽ। तऽ चुनावमे बहुत आदमीके ई रहै छै जे माने बहुत आदमीके ई मानक छै जे मानि लिअ भाजपा जखन चुनाव चढ़ै लड़ै छथिन तऽ हुनकर चुनावी मुद्दा मन्दिर सबसँ पहिने आबि जाइ छै। तऽ फेर बिहारमे एखन चुनाव छै आ चुनाव आबऽ वला छै, आ जानकी मन्दिरके मुद्दा एकटा सामने आबि गेलैए, जानकी एहि परमे पूरा चीज भऽ गेलै, तऽ ई मे की केना बात छै? हम अहाँके बुझा दी जे ई राम जानके जानकी मन्दिर सीतामढ़ी पुनौरा धामके अहाँ चर्चा कऽ रहल छियै। हमर जे सम्राट चौधरी जी नेता प्रतिपक्ष बनल रहथि, जखन ओ सीतामढ़ी आयल रहथिन पुनौरा धाम दर्शन करऽके लेल, तखने ओ एहि चीजके जे छै से अहाँके जे छै अनाउंसमेंट केने रहथिन। आओर ई 2000 हमरा लगैए 2021-22 के बात छै, तऽ ओ आइके घोषणा नहि छियै। नहि, घोषणा आइके नहि छियै। आओर ओ लगातार ओहिपर प्रयासरत रहलखिन हन, तऽ आब जे छै से केन्द्र ओकरा संज्ञान लेलकै हन। हुनका जे छै से अहाँके किछु जे छै से हमर नेता जे छै से राज्यके उच्च सदनमे सेहो जे छै से एहि चीजके जे छै से पुरजोर जे छै से बढ़िआँ ढङ्गसँ रखलथि हन जे 50 एकड़ भूमि जे छै से राज्य सरकार जे छै से दऽ के ओहिठमा जे छै से पुनौरा धाममे जेनाहिते भव्य दिव्य जे छै से भगवान रामके जे छै से अयोध्यामे मन्दिर बनायल गेलैए, तेनाहिते माता जानकीके जे छै जन्मस्थली पर जे छै से अहाँके मन्दिर बनायल जेतै। आओर एहिके लेल तऽ अहाँके जे छै मिथिलावासीके खुश हेबाके चाही, एहिपर तऽ राजनीतिए नहि हेबाके चाही। हम अहाँ सब तऽ जानकीएके संतान छियै ने यौ। की भेलै, हम अहाँ हुनका बहिन मानै छियै ने? सब मानै छियै। की भेलै, तखन तऽ हमरा अहाँके खुश हेबाक चाही आओर हमरा सरकारके सेहो बधाई देबाक चाही अहाँ सबके। लेकिन चुनावी मुद्दा नहि छै, लेकिन चर्चा चलै छै ने। तब तहन फेर एखन जेना अहाँ कहलियै जानकी मंदिर के लऽ कऽ, मानि लिअ जानकी जी सबगोटा के बहिन छथिन तऽ खुश हेबाक चाही। आर एकर पहिने जे छै से चर्चा चलल रहै 2021 या 22 में सम्राट चौधरी जी चलेने चर्चा ने कहने रहथिन कि हम यहाँ बनाएंगे और हम इसके लिए लगातार प्रयासरत हैं और हम यहाँ पे बनाएंगे जानकी जानकी जी के जन्मस्थली पे मंदिर, जिस तरह भव्य दिव्य अयोध्या में बना है। और ओ आब वित्त मंत्री बनलखिन तऽ हुनका लग कतहु ने कतहु राइटो छै जे ओहिके लेल कोष आनि कऽ जे छै से अहाँके ओहिठमा जे छै से कार्य प्रारम्भ कराबऽके। आओर गृह मंत्री जी से शायद ओ बात रखने हेथिन। गृह मंत्री जी किछु दिन पहिले जे छै से अहाँके मंच से जे छै सम्बोधित केलखिन जे छै से आओर रखलखिन बात। एहि पूरा दरमियान में हम कहै छी जे छै से अगर हम ओकरा चुनावी मुद्दा बना के जे छै से आइ अगर जे छै से पेश केलियै तऽ विपक्षो तऽ जे छै से अपना जे छै से की कहै छै चुनावी मुद्दामे ओकरा शामिल कऽ सकै छलै ने। तू ही पहिले जे छै शामिल करती, आप ही बोलते, हमसे पहले आप इसका श्रेय ले लेते कि हम सरकार में आएंगे तो जानकी मंदिर बनाएंगे। आप बोलिए तो सही। कुछ दिन पहले तक तो आप ही का सरकार था। हम क्या बोल रहे हैं, आप बोलिए तो सही, आप जानते हैं। सही बात है कि अगर हम जानकी मंदिर को घोषणा पत्र में ले आएंगे, चुनावी मुद्दा अगर बना लेंगे तो कहीं न कहीं एक पक्ष का वोट हमारे पास से खिसक जाएगा। ई भाजपे टा से संभव छै। देश के जतेक की कहलहुँ, सबसे पहिला स्टेटमेंट हमर रहे, जतेक कोढ़ि छै ओकरा भाजपे टा समाप्त करते भारत देश के, और भारत देश के पुनः परम वैभव वैभव पर जे पहुंचाबे के लक्ष्य छै हमरा संगठन के, ओ हमरे संगठन हमरे भारतीय जनता पार्टीए टा पहुंचेतै और ककरो से संभव नहीं छै। लेकिन तहन फिर एकटा हमरा मोन में सवाल और आबि जाए ने जे 2015 में दरभंगा एम्स के जे छै से माननीय प्रधानमंत्री आदरणीय प्रधानमंत्री जी जे छै से एकरा पास केलखिन, 2024 में शिलान्यास भेलै और एखन तक ओहि जमीन पर में काज नहि चालू भेलैया। अहाँके जानकारी दऽ दी जे ओ अहाँके जे छै से ओकर जे बाउंड्री वाल के काज छै ओ अहाँके जे छै से ओ अहाँके जे छै से लगभग ओ काजके लेल जे छै डी पी आर ती पी आर से फाइनल भऽ गेलैए। ओ अहाँके जे छै दिल्ली आई I T के जे छै से देल गेलैए, चूँकि ओ बाढ़ि प्रभावित क्षेत्र छै आओर ओकरा कई ढङ्गसँ आओर केना ओकर जे छै से अहाँके जे छै से बनायल जाय जे बाढ़िके पानि जे छै से ओहि क्षेत्रमे नहि आबै, एम्स वाला जे ओ क्षेत्र हेतै ओहि क्षेत्रके अन्दर पानि नहि आबै। बगल में एकटा अथवारी नदी गुजरै छै। ओहिके लेल जे छै से अहाँके चूँकि देखियौ एगो बात हम कहै छी अहाँके, अहाँ एगो जे छै से अपन पुराना घर तोड़िके नया घर बनेबै तऽ किछु दिन जे छै से प्लास्टिकके जे छै से तम्बूमे आदमीके गुजारा करऽ पड़ै छै कि नहि करऽ पड़ै छै? की भेल, एगो अहाँ घर बनाबै छियै कनिटा दू चारि कोठलीके तऽ अहाँके जे छै से की कहै छै जे छै से गुजारा करऽ पड़ै छै तम्बूमे किछु दिन ओहि परिवारके, जेकि सक्षम परिवार रहै छै तखन ने ओ घर बनाबै छै तोड़िके। आँय, आर्थिक रूपसँ जखन जे छै से अहाँ सबल हेबै तखने घर बनेबै पुराना घर तोड़ि। तऽ एहन कोनो बात नहि छै। आओर प्रधानमंत्री जी आइ तक देशमे जतेक गो शिलान्यास केलखिन हन ओकर उद्घाटनो वएह केलखिन हन, निश्चिन्त रहू। और दरभंगो एम्स के शिलान्यास अगर हमर प्रधानमंत्री जी केलखिन हन तऽ उद्घाटनो वएह करथिन। 10 साल कनिक लंबा सफर नहि भऽ गेलै एखन तक? एहन कोनो बात नहि छै 10 साल लागि जेतै या 20 साल लागि जेतै, ई सब केओ अपना मोन मे जे छै से अहाँके जे छै से मनगढ़ंत बना के किछु से किछु जे छै से अहाँके 4 साल मे जे छै से देवघर के एम्स बनलै कि नहि बनलै? तऽ ओ अहाँके ओ बाढ़ि वाला जे समस्या छै ओकर जे छै से जे अहाँके चारू साइड जे ओकर बाउंड्री वाल के काज छै ओ ओहि ढंग से भऽ जाय, तकर बाद हमरा लगैए भवन निर्माणमे ज्यादा समय नहि लगतै। ओना हम अहाँके ओ जानकारी दऽ दी जे शायद एहि वर्षसँ जे छै से की कहै छै ओहिठमा एम बी बी एस के कोनो सरकारी भवन लऽ कऽ एम्सके एम बी बी एस के जे 300 सीट छै ओकर जे छै से अहाँके जे छै से पढ़ाइ शायद ई सेशनसँ चालू भऽ रहल अछि। हमरा जे जानकारी अछि जे एहि सेशनसँ शायद एम बी बी एस के पढ़ाइ चालू भऽ जायत। क्षेत्रके हमसब बात करी तऽ बेनीपुर क्षेत्रसँ अहूँ आबै छी, हमहूँ आबै छी। क्षेत्रके विकास चूँकि एहिसँ पहिने 5 साल जे बितलैए ताहिमे हमसब सेहो देखलियैए जे किछु विकास भेलैए, लेकिन आगामी चुनावके लेल की केना रणनीति तैयार भऽ रहल छै एखन? अहाँके एगो चीज बुझा दै छी, बेनीपुर विधानसभाके जे परिसीमन छै 3 प्रखंडमे ई बँटल छै। बेनीपुर बिरौलोके 5 पंचायत आबै छै, बहेरियोके 9 पंचायत आबै छै। आओर जखन एहिठुमा 2010 से 15 मे गोपालजी ठाकुर जी विधायक छलथि तऽ लगभग 3 दर्जन से ऊपर पुल जकर परम आवश्यकता छलै, एक पंचायत में एक गांव से दोसर गांव जायके लेल लोक सोचे, से समस्या के समाधान भऽ गेलै। आइ अहाँके बेनीपुर में 2-2 गो बाईपास बनि रहल छै बेनीपुर विधानसभा में, जकर काज लगभग पूर्ण होयवला छै। बेनीपुर में अनुमंडलीय अस्पताल, 2-2 3-3 गो अतिरिक्त प्राथमिक स्वास्थ्य केंद्र, बहेरी में 100 बेड के अस्पताल, अहाँके जे छै बिरौल में जे छै से अस्पताल, आइ अहाँके जे छै से डिग्री कॉलेज, आइ अहाँके जतेक जे छै से अहाँके उच्च विद्यालय छै बेनीपुरमे सबठुमा देखबै 1.25 करोड़के भवन बनल छै। आइ कतहु जे छै से अहाँके जे छै से पहिले आइसँ जे छै 2003-4 मे हमसब जे छै से अहाँके 10th केलहुँ, मैट्रिक केलहुँ, आओर हमरा सबके जे छै मैनाम हाई स्कूलमे भवनके दुआरे एडमिशन नहि 2001 सबमे लै छलै, जाहिके लेल हमसब कतेक शिक्षा अथी विद्यार्थी भऽ कऽ आन्दोलन केलहुँ। इएह बेनीपुर हनुमान नगर मिडिल स्कूलसँ हमसब 8वीं केने रहौं। आइ अहाँके कतहु जे छै से स्कूलमे जे छै से भवनके समस्या छै? भवन के समस्या तऽ नहि। नहि नहि, एगो बात हम अहाँके, शिक्षकके कतहु कमी छै? नहि, शिक्षको के कमी नहि छै कतहु जे छै से अहाँके जे छै की कहै छै जे छै से देखैत हेबै जे छै से की कहै छै पठन पाठनमे कमी जे छै से कोनो विद्यालय पर आबि रहल छै? पठन पाठन मे कमी आबि रहल छै, चूँकि हमसब बहुत रास स्कूल मे रिपोर्टिंग करे के लेल जाइ छी तऽ प्रिंसिपल साहब से जहन हमसब बातचीत करै छियै तऽ ओ कहै छथिन जे देखियौ स्कूल मे क्लास के हिसाब से टीचर छथिन, लेकिन ओहि टीचर के बहुत रास काज बाँटि देल जाइ छै, तऽ आधा टीचर ओहिमे व्यस्त भऽ जाइ छथिन, बाकी के आधा टीचर मिल कऽ हमसब कतेक बच्चा के सम्हारबै या पढ़ेबै। अहाँ एगो बात गौर करैत हेबै, एखन जते शिक्षक बहाली केलकै बिहार सरकार आओर करऽ वला छै, हमरा नहि लगैए जे छै से अहाँके जे छै से 100 बच्चा पर जे छै से एगो शिक्षक नहि हेतै कोनो स्कूलमे। 100 बच्चा हमरा लगैए 50 बच्चा पर जे छै से एगो शिक्षक हेतै, 100 से कमे पर हम एगो रखलहुँ। आओर आइसँ थोड़बे जे छै से शिक्षक से जे छै सरकार जे छै से ओकर विभागीय कार्य छै जे शिक्षक से लैत आबि रहलै हन ओ लेबे करतै सरकार, ताहिके लेल तऽ 3 गुना 4 गुना ज्यादा जे छै से बहाली कऽ के रखने छै विद्यालयमे। और एगो समय रहे ऐसे किछु दिन पहिले जे छै से हमर जे छै से एगो जे छै से राज्यके उच्च सदनमे विधायक जी जे छै से अहाँके हमर भाजपेके विधायक रखलथि एगो बहुत अहाँके जे छै से जटिल विषय। अध्ययन करियौ जे 2005 से पहिले जे शिक्षक जतबो शिक्षक रहै, एक तऽ कोनो स्कूलमे अहाँ चलि जैतियै तऽ आधा दर्जन से ज्यादा शिक्षक नहि भेटतै। आओर अहाँ की बुझाइए ओहि टाइममे जे छै से अहाँके जे छै से मने जे छै से की कहै छै जे छै से स्टूडेंटके कमी रहै? नहि, स्टूडेंट के समय मे और हमसब ओहि मध्य विद्यालयमे पढ़ने छियै, 600 बच्चा ओहू टाइममे रहै। आ आब तऽ जतेक विस्तार भऽ गेलैए प्राथमिक मध्य उच्च जतेक बाँटि देल गेलैए आओर जतेक एक एक पंचायतमे 4-4 5-5 गो विद्यालय भऽ गेलैए प्राथमिक मध्य आओर उच्च तक की भेलियै, तऽ आब तऽ अहाँके जे छै चलि जेबै तऽ अहाँके जे छै 300-400 बच्चा नहि भेटत। ओहि टाइममे आधा दर्जन शिक्षक नहि रहै, एखन अहाँके जे छै 2-2 दर्जन अहाँके 2.5-2.5 दर्जन शिक्षक जे छै से स्कूलमे जे छै से अहाँके जे छै से बहाल छै। नहि तऽ एहिठमा हमसब एकटा चीज देख रहल छी और ओकरा सरकार 100 समय दरमाहा दऽ रहल छै, ओकरा सब व्यवस्था दऽ रहल छै। एतबे नहि, आइ अहाँ 2005 से पहिले चलि जाउ, अगर ओ आधे दर्जन शिक्षक रहै तऽ ओकरा 6-6 महीना 8-8 महीना दरमाहा नहि भेटै। सरकारी स्कूलके शिक्षकके की भेलै, हमरा सबके दया आबै, देखिए हुनकर जे छै से अहाँके जे छै से कुर्ता फाटल रहै, 10 जगह ओ जे छै से अहाँके जे छै से कुर्ता सियाके पहिरथिन। आ आइ अहाँ जे छै से हुनकर जे छै से जाके जे छै से पहिरावा ओढ़ावा देख लियौ, आइ हुनकर बात व्यवस्था देख लियौ, आइ ओ हुनकर जे छै से जे स्टैंडर्ड मेंटेन कऽ कऽ ओ जे छै बच्चाके जे छै से अहाँके शिक्षा दै लए आबै छथिन से अहाँ देख लियौ। कतेक जे छै प्रधानाध्यापक देखबै जे छै से अहाँके जे छै शिक्षक जे छै से अहाँके जे छै 4 चक्कासँ आबै छथि स्कूल तऽ खुशी होइए हमरा सबके। ओहि टाइममे हमरा सबके जे छै से शिक्षक जे छलखिन मध्य विद्यालयके हुनका सबके जे छै से उच्च विद्यालयके हुनका सबके साइकिलके पेंचर से पेंचर बनेनाइ पार नहि लगनि, 8-8 महीना पर सैलरी भेटै, हुनकर परिवारके 6-6 महीना 8-8 महीना कोनो किराना दोकानदार रहम करै तऽ ओकरा जे छै से हुनका जे छै से परिवारके भरण राशन पानी दै, 1-1 साल पर हुनका जे छै सैलरी भेटै। लेकिन आइ एन डी ए के सरकार सब किछुमे स्थिरता आनलकै, सब किछु जे छै से नियमित केलकै आओर सब किछु पर जे छै से अहाँके बारीकीसँ नजर राखिके सब किछुके जे छै से अहाँके जे छै उचित संसाधन मुहैया करबा रहलै। नो डाउट, एहिमे कतहु कहैवला कोनो बात नहि छै, लेकिन पढ़ाइके लऽ कऽ जे पलायन भऽ रहल छै, रोजगारके लऽ कऽ अपना बिहारसँ लगातार पलायन होइते रहै, लेकिन आब पढ़ाइके लऽ कऽ सेहो पलायन होइ छै। बच्चा सब गौर कऽ कऽ देखबै जे गाँवसँ दरभंगा जाइ छथिन, जे अगल बगलके छथि, कनिक उच्च जे शिक्षा प्राप्त करऽ चाहै छथि, हुनका जे छै से दिल्ली जाय पड़ै छनि, मुम्बई जाय पड़ै छनि। तऽ एहि चीज परमे किएक नहि कदम भऽ रहल छै? अपना बच्चाके अपना नजदीकमे राखि कऽ पढ़ाबै छियै आओर हम अपना बच्चाके जे चीजके भी तैयारी करबेबै, अपना नजरके सामने करबेबै, एहन कोनो बात नहि छै। आइ अहाँके जे छै से शिक्षक बहाल भऽ रहलैए, जे शिक्षक गाँवमे रहिके तैयारी कऽ रहलैए, आइ ओ जे छै से अहाँके एग्जाम दऽ कऽ बहाल भऽ रहलै हँ कि नहि भऽ रहल? ओ कहाँ दिल्ली, बम्बई, कलकत्ता रहिके जे छै से ओ 60,000 70,000के दरमाहा एहिठमा पाबि रहलै हँ कि नहि पाबि रहल? धरल्लेसँ पाबि रहलै हँ। एहन कोनो बात नहि छै। किछु आदमीके इहो मानसिकता भऽ गेलैए जे दिल्ली, बम्बई, कलकत्ता रहिके हम अपना बच्चाके पढ़ायब ने तऽ लोक कहत कि जे एतेक हायर क्वालिटीके जे छै से अहाँके शिक्षा जे छै से ग्रहण अपना बच्चाके करबा रहलै हँ, एतेक खर्चा कऽ रहलै हँ अपना बच्चाके पढ़ाइ पर। एहन कोनो बात नहि छै। आ अहाँके एगो बात अहाँके बुझा दी, 5 रुपैआमे पॉलिटेक्निक एखन हमर सरकार करबा रहलै। परसू नीरज कुमारके स्टेटमेंट सुनलियै ने? की भेलै, गलत बाजलै हन की? 5 रुपैआ महीना पर जे छै से अहाँके जे छै से I T I के शिक्षा प्राप्त भऽ रहल बिहारमे। अहाँके जे छै से गलिए गलिए, मोहल्ले मोहल्ले नर्सिंग कॉलेज जे छै से खुलि गेलैए। प्राइवेट खुलल छै कि नहि खुलल छै? खुलल छै। आँय, आइ अहाँके एहिठमा जे छै से बी एड के जे छै से शिक्षा ग्रहण भऽ रहलै हन कि नहि? हरेक ब्लॉकमे लगभग बी एड कॉलेज छै कि नहि छै? I T I college छै कि नहि छै? सबठमा बनि पैरामेडिकल नहि छलै, बनि कऽ तैयारो भेलै। मेडिकल के लेल जे छै से जतेक प्राइवेट संस्थान छै, सबके जे छै से दऽ देल गेलै हन कि नहि जे छै से अहाँके लाइसेंस? धड़ल्ले से जे छै से अहाँके जे छै सब डिग्री जे छै से प्राप्त भऽ रहलै। एहिठमा शिक्षा ग्रहण लोक कऽ रहलै हन, नौकरी पाबि रहलै हन। एहन नहि कोनो बात छै कि भेल। आओर रहि गेलै बात जे छै से अहाँके हायर एजुकेशनके की भेल, तऽ चूँकि 2005 तक जे हमसब पिछड़ल रहलहुँ तऽ किछु तऽ समय लगतै। तऽ ओ जे छै से अहाँके 2005 तक कइएक स्टेट जे छै से अहाँके जे छै से विकासशील स्टेटमे आबि गेलै, विकसित स्टेटमे आबि गेलै, हमसब पिछड़ल रहलहुँ। तऽ आब जे छै धीरे धीरे हमहूँ सब जे छै से सब जे छै से सुविधा संसाधन हमरा सबके सरकार जे छै से दऽ रहल छै। तऽ धीरे धीरे हमरा लगैए उद्योगके लऽ कऽ जे कनि मनि छै, ओहो पर एखन देखने हेबै, लगभग जे छै से 4600 कि 46,000, हमरा ओतेक ध्यान नहि यऽ, हजार करोड़के जे छै से बिहार सरकार जे छै से अहाँके जे छै से भारत सरकारसँ जे छै से डिमांड केलकैए आओर भारत सरकार दैयो लए तैयार भेलैए। मुजफ्फरपुर, समस्तीपुर, एहि सबमे जे छै जतेक अहाँके उद्योग छै, ओकरा जे छै से पुनः चालू करबाबऽके लेल तऽ आओर पलायन रोकैके लेल ओहो पर सरकार जे छै से पूरा प्रयास कऽ रहलै हन। आओर अहाँके बुझा दी जे एखन 20,000 किलोमीटर सड़कके टेंडर भेलैए पूरा बिहारमे। अहाँके लगभग अहाँके बेनीपुर प्रखंडमे हमरा लगैए जे छै से मुख्यमंत्री ग्राम सड़कसँ 60 गो योजनाके जे छै से टेंडर भेलैए। ओहिमे 1 किलोमीटरसँ लऽ कऽ 2 किलोमीटर, 2.5 किलोमीटर लगभग हमरा कोनो सड़क लागैए छुटबे नहि करतै, चाहे ओ ग्रामीण सड़क होइ, पंचायतके सड़क, कोनो सड़क अखन टेंडर भेलैए, देखने हेबै। हरेक प्रखंडके जे छै से अहाँके 20,000 किलोमीटरके पूरा बिहारमे भेलैए। प्रधानमंत्री ग्राम सड़क सेहो जे छै से अहाँके जे छै से लगभग हमरा लगैए जे छै से दरभंगाके जे छै से 400 किलोमीटर भेटलैए फेज थ्रीमे, फेज फोरमे फेरो हमरा लगैए 250 किलोमीटर भेट रहल छै। आ 94 गो पुल एखन दरभंगा लोकसभामे अहाँके बनि रहल यऽ। अहाँ चलि जायब किरतपुर सुदूरमे, जे अहाँके जे छै से आइसँ 5 साल पहिले, 10 साल पहिले लोक जे छै से अहाँके जे छै से जाइ लए सोचै छलै, आइ ओ 17 नंबर स्टेट हाईवे पर चलि जायब अहाँ सोझकी टाइममे 7 बजे, 8 बजे, ओहिठुमासँ अहाँ किरतपुर प्रखण्डके तरफ देखबै तऽ अहाँके जतेक जे छै से अहाँके जे छै से की कहै छै जे छै से पंचायतमे जे छै से अहाँके पुलके दुआरे हुनका मुख्य सड़कसँ जे छै से आवागमन बन्द रहै, सब पंचायतमे, सब गाँवमे पुल बनि रहलैए। अहाँके लगभग हमरा लगैए जे छै से 40-42 गो पुल सिर्फ अहाँके जे छै से किरतपुर आओर गौरा बोरामा बिरौल प्रखण्डमे बनि रहलै। तऽ ओहो हाई लेवल ब्रिज सब 30-30, 35-35 करोड़सँ ब्रिज सब बनि रहलै, जे अहाँके कोसीके पेटमे 7-8 गो जे छै से अहाँके गाँव छलै, ओकरा सबके जे छै से अहाँके सोचऽ पड़ै छलै 6 महीना जे छै से मुख्य सड़क पर आबऽके लेल। आइ ओ सब जे छै से ई रोड सड़क बनलाके बाद आइ 30-30 किलोमीटर, 25-25 किलोमीटरके सड़क आइ किरतपुर प्रखण्डमे बनि रहलैए। तऽ सब दृष्टिकोणसँ जे छै से अहाँके जे छै से एन डी ए सरकार, केन्द्रोके सरकार, राज्योके सरकार प्रतिबद्ध छै आओर बिहारके हमरा लगैए 2030 तक जे एगो सम्मानजनक अहाँके जे छै से राज्यके जे छै से दर्जा हमरा लगैए जे छै से भेट जायत। आओर हमरा लगैए जे छै से उद्योगो कतहु ने कतहु जे छै से ई 5 वर्षमे 25मे सरकार बनलाके बाद काफी उद्योगो लागत। आओर पलायनो हमरा लगैए जे छै जाहि हिसाबसँ उद्योगपर जे छै से अहाँके फोकस कऽ रहल छै बिहार सरकार, हमरा लगैए जे अनुमान करै छियै से 50%सँ ऊपर पलायन 25 से 30 के बाद जे छै से अहाँके रुकि जायत। एकटा जहन हमसभ जनताके बीचमे, लोकके बीचमे जाइ छियै आओर ओहिठुमासँ हुनका सब सङ्गे बातचीत करै छियै तऽ एन डी ए सरकारके लऽ कऽ एकटा प्रश्न हुनका मोनमे आबै छनि जे मानि लिअ पिछला बेर जे चुनाव भेल छलै हँ तऽ गठबंधनमे, एन डी ए गठबंधनमे रहि कऽ नीतीश बाबू चुनाव लड़ल छलखिन यऽ, तकरा बाद फेर जे छै से एहि पार्टीसँ हटि गेल छलखिन यऽ, दोसर पार्टीमे जुड़ि गेल छलखिन यऽ, फेर पुनः एहिमे आबि गेलखिन, फेर चुनाव छै। की एहि बेर जे छै से अस्थायी रहथिन या फेर अहू बेर बदलि सकै छथिन? नहि नहि, ओ तऽ आब अपनो सब, आब ओ तऽ आब अपनो सब मन से कहि रहल छथिन कि हमसे गलती हुई जो हम गए चले गए, अब हम कहीं नहीं जाने वाले। आब चूँकि उमरो भेलनि आओर कतहु ने कतहु बुझलखिन जे ओकरा सब संगे गेलासँ हमरा नुकसाने अछि, किएकि तऽ 2 बेरा ओकरा सब संगे गेलखिन लगातार जे छै से अहाँके जे छै से ओकरा सब संगे गेला पर की होइ छै ने कि भेल ओकरा सबके एगो मानसिकता छै कि ओकर जे कार्यकर्ता छै ओकर मनोबल ततेक बढ़ि जाइ छै सरकारमे अयलाके बाद जे ओ आम जनमानसके अहाँके जे छै शोषण करऽ लगै छै ओकर कार्यकर्ता। ताहि लऽ के ओ कतहु ने कतहु एहि चीजके बुझलखिन दोबारा गेलाके बाद, आओर ताहि दुआरे ओ सरकार तोड़ि लेलखिन आओर आब ओ एन डी ए सँ बाहर नहि जेता आओर बराबर सब मनसँ कहि रहल छथिन। आओर ओ हमर सबके एन डी ए के नेता अटल जीके जे छै से ओ एन डी ए के नेता जे छै चुनल छलखिन आओर तही राह पर कतहु ने कतहु हमर प्रधानमंत्री जी अटल जी के जे छै से जे चुनल नेता छलै नीतीश कुमार जी, हुनका मानि के जे छै से अहाँके एहिठमा एन डी ए के सरकार छै। आओर आगू जे छै से हमरा लगैए 25मे हमसब जे छै से हुनका नेतृत्वमे चुनाव लड़ब। हमर सबके मुख्यमंत्री उम्मीदवार ओएह छथि, ओएह रहता। अंत में एकटा सवाल हम राखऽ चाहब जे मानि लिअ चूँकि जतेक भी बीजेपी के कार्यकर्ता हेथिन या बीजेपी के केओ पद पर मे हेथिन, हुनका सबसँ जखन हमसब बातचीत करै छियै तऽ क्राइम के लऽ कऽ जे छै से हुनका सबके जहन सवाल हमसब पूछै छियै तऽ ओ कहै छथि नहि, जतऽ एन डी ए के सरकार या फेर बीजेपी के सरकार छै ओतऽ क्राइम रेट बहुत कम छै। लेकिन अपना दरभंगा क्षेत्र के देख लियौ, एखन हाल मे क्राइम के रेट जे छै से बढ़लै, चाहे ओ चोरी होय, डकैती होय, अपहरण होय, लूट होय या बलात्कार होय, एहि पर मे केना शिकंजा कसल जेतै? ई दरभंगा के समस्या जे कहबै अहाँ से दरभंगा के नहि छै कि हर जगह के छै, सब जगह crime भऽ रहल ई अहाँके जे छै देखियौ, हमर जे अपन मानना यऽ, ई हम कोनो जे छै से पार्टी के कार्यकर्ता होय के नाते हम अहाँके स्टेटमेंट नहि दऽ रहल छी। पॉपुलेशन जे हिसाब से विस्फोट भऽ रहल छै, एकरा अगर रोकल नहि जेतै, की बुझलियै, तऽ ओ अहाँके कतहु ने कतहु ओकर जे छै से अहाँके जे छै स्वरूप अहाँके जे छै से क्राइमके देखाइ देत। चूँकि छै कि हम अहाँके कहै छी, एगो विशेष समुदाय ओ अपना बच्चाके भरण पोषणसँ ज्यादा ओ सिर्फ अहाँके जे छै से जनसंख्या बढ़ाबऽ पर जे छै से अहाँके भार देने छै। ओकरा जे छै से ई नहि चिन्ता छै जे हम जे छै से अहाँके जनसंख्या अगर हमर परिवारके 30 भऽ गेल बच्चाके तऽ ओकरा हम पढ़ेबै लिखेबै केना, एकरा भरण पोषण केना करबै। स्वाभाविक छै, अहाँ ओकरा भरण पोषण नहि करबै तऽ ओ तऽ क्राइम करबे करतै। ओ तऽ अपन कतहु ने कतहुसँ जे छै भरण पोषण जे छै से करबे करतै। ताहि लए ओ की करतै, ओकरा जे छै हुनर नहि छै, ज्ञान नहि छै, तऽ ओ क्राइम करतै। एकर सबटाके एकटा उपाय छै, एगो हथौड़ा की भेलै जनसंख्या नियंत्रण बिल। आओर जनसंख्या नियंत्रण बिल जामे देशमे नहि हेतै, जाहि हिसाबसँ पॉपुलेशन विस्फोट कऽ रहल छै, तामे तक जे छै से समुचित जे छै से अहाँके जे छै से क्राइम पर जे छै से अहाँके नियंत्रण जे छै से कोनो सरकार नहि पाबि सकैए। एखन तऽ फेर राज्यो में अहाँके मानि लिअ एन डी ए के सरकार छै, केंद्रो में बीजेपी के सरकार छै, तऽ एहि पर में किएक नहि चर्चा चलि रहल छै? ई देखियौ, समय के जे छै से मांग छै। आओर अहाँ देखने हेबै ओकर किछु किछु प्रारूप C A N R C ए सब टाइपके जे छै से बिल आनल गेल रहै जे शुरुआत रहै, आओर जकरा जे छै से अहाँके जे छै से विपक्ष जे छै से अहाँके जे छै से हावी भऽ कऽ जे छै से ओकरा चाहलकै रोकऽ। आओर एखन हमसब जे छै से पूर्ण बहुमतमे छिहो नहि, आओर सबके जे छै से सब दलके मानसिकता जे छै विचारधारा एक रङ्ग नहि छै। खैर, जखन जे छै से एतेक जे छै से कोड़िके समाप्त कयल गेलै, एतेक जे छै से अहाँके बिल जखन आनल गेलैए, धारा 370 35 ए 3 तलाक की बुझलियै, तऽ जनसंख्या नियंत्रण बिल हेबे करतै आइ नहि काल्हि। की बुझलियै? आओर ई अहाँके जे छै से कतहु ने कतहु हमर विचारधाराके जे छै से डिमांड छै, तऽ ओहिपर जे छै से हमर सरकार काज कऽ रहल अछि। हमरा लगैए जे छै बहुत जल्द हेबे करत। एखन हमरा सबके बीच छलथि यऽ अस्सी बेनीपुर विधानसभा के भाजपा के ओ कार्यकर्ता जे शुरुआतसँ बीजेपी से जुड़ि कऽ लगातार क्षेत्र के विकास के लेल अपन कदम आगू बढ़बै छलथि हन। न कि विकास के लेल बल्कि युवाओ युवा सबके जे छै से खेल के तरफ सेहो लगातार आकर्षित कऽ रहल करैत रहै छथि, चाहे ओ क्रिकेट के क्षेत्र में होइ, फुटबॉल के क्षेत्र में, हर क्षेत्र में। एखन हमसब हिनका संग बातचीत करैत रहू, विभिन्न सवाल हिनका लग में रखलहुँ यऽ, बहुत रास जवाब देलथि यऽ। तऽ ई वीडियो अहाँ सबके केहन लागल, चाहब जे सब गोटा वीडियो के अधिक से अधिक शेयर कऽ ली, आओर यदि अहींके अहूँके मोनमे कोनो प्रकारके प्रश्न अइ तऽ कमेंटमे अवश्य राखी। एहिके संग आब आज्ञा दिअ। जय मिथिला, जय हिन्द।